आइ जे हम अहाँ सबके लऽ के आयल छी ने ओ छै मेन्स वेयर, जे आदमी के कपड़ा होइ छै, जेनाकि T shirt, shirt, pant, jeans, kurta, pyjama, ओहि सेक्शन में हम लऽ कऽ अहाँ सबके आयल छी। ओकर रेंज छै मात्र 168 रुपया। 168 रुपया लऽ कऽ अहाँके 4000 5000 तक के भेट जायत। नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली। हम चुनू कुमार झा अहाँ सबके स्वागत करै छी अजमेरा फैशन। अजमेरा फैशन जे कि एकटा सूरत के सबसँ बड़का कंपनी छै। एकेटा छत के नीचा में अहाँके सब चीज भेट जायत, जेनाकि साड़ी, सूट, लहंगा, पेटीकोट, बच्चा के कपड़ा, मतलब मेन्स वेयर, अंडर गार्मेंट, सबटा चीज एकेटा छत के नीचा में भेट जायत, कतौ जाके जरूरत नहि छै। तऽ आउ आइ हम अहाँ सबके लऽ के आयल छी ने मेन्स वेयर में, जे मतलब आदमी के कपड़ा होइ छै ताहिमे लऽ के आयल छी। मतलब आदमी मतलब पुरुष, पुरुष के कपड़ा में हम लऽ के आयल छी। आइ ओ जे छै स्टार्टिंग प्राइस छै मात्र 168 रुपया। 168 रुपया में से लऽ कऽ 3000 4000 4000 तक के रेंज भेटत। आब हम कुछ सैंपल अहाँ सबके देखाबै छी। जेनाकि बात करी हम टी शर्ट के, तऽ ई अहाँके टी शर्ट भेटत। एहिमे साइज अबै छै M, L, XL, double XL, S से लऽ कऽ डबल एक्सएल, ट्रिपल एक्सएल, 4 एक्सएल तक हमरा एहिठाम भेट जायत। आब अहाँ सब देख सकै छियै गोल गला या कॉलर वाला सबटा चीज अहाँके भेट जायत। देख सक कपड़ा क्वालिटी के गारंटी रहतै, जे भी लेबै से सेट वाइज में रहतै, सिंगल पीस में डील नहीं होइ छै और सेट वाइज रहतै आइटम। सेट वाइज मतलब जे कोनो 5 के रहतै, कोनो 6 के रहतै, कोनो 8 के रहतै, तऽ सबटा सेट में लेबऽ पड़त, सिंगल पीस में तऽ डील नहीं होइ छै। किया तऽ हम बिजनेस टू बिजनेस के दै छियै, नहि कि हम एकटा ई के दै छियै। हाँ, ई हम जरूर कहै छियै जे 20 से 25 हजार में अहाँके दोकान स्टार्ट या घर से स्टार्ट करा देब। 20-25 हजार में अहाँ कोनो एकटा रेंज लऽ कऽ जाउ, ओ बेचू, फेर अहाँ धीरे धीरे बढ़ा सकै छी। लेकिन एकटा दोकान अहाँ करै छियै ने तऽ ओहिमे चाही कम से कम अहाँके लाख 2 लाख रुपया के पूंजी। तऽ आउ पूंजी बनतै, धीरे धीरे बनतै, एके बेर नहि बनतै। आ हम कुर्ता के बात करी तऽ कुर्तो अहाँके लाजवाब कुर्ता भेट जायत। जेनाकि देख सकै छियै अहाँके चिकनवारी वर्क में छै, एहिमे इहो में साइज अबै छै मतलब 30 से लऽ कऽ 30, 32, 34, 36, 40, 42, 38 सबटा साइज अबै छै। तऽ सब साइज में अहाँके ई भगवा कलर में भऽ गेल। एहिमे अहाँके 1000 2000 पीस के ऑर्डर दै छियै तऽ सेहो हमसब लै छियै। कोनो भी चीज बल्क में ऑर्डर देबै ने, ओ साड़ी होइ या पेटीकोट होइ या मतलब कुर्ता होइ, कोनो भी चीज दै छियै बल्क में ऑर्डर दै छियै तऽ हमसब लै छियै ऑर्डर। ओहि लेल समय चाही, कम से कम 15 से 20 दिन पहिले अहाँके ऑर्डर देबऽ पड़त, किएक तऽ हमहूँ मिलमे छपेबै ने, कोनो घरमे तऽ नहि रखल जाइ छै। 2000 2500 पीस तऽ घरमे नहि राखि सकै छियै, घर मतलब दोकानमे। तऽ ऑर्डर देबै तऽ अहाँके हम बना कऽ दऽ देब। आ हम कुछ जींस अहाँ सबके देखाबै छी। जींस देख सकै छियै, जींस में साइज अबै छै भैया 28 से लऽ कऽ 28, 30, 32, 34, 36, 38, 40 सब साइज अहाँके भेट जायत। और कपड़ा क्वालिटी में कतौ से किन्तु परन्तु नहि भेटत, सेहो हम अहाँके कहि दै छी। कोनो भी चीज लै छी तऽ हमरा एहिठामसँ अहाँके गारंटी में भेटत। देख सकै छी अहाँ सब, छै ने? आबऽ के कतऽ छै? तऽ आबऽ के छै सूरत। सूरत में कतऽ? तऽ सुराना 101, सहारा दरवाजा, रिंग रोड, सूरत। आब एबै केना? स्टेशन उतरू या अहाँ मतलब स्टेशन उतरि कऽ ओतऽसँ मात्र 1 किलोमीटर दूर छै अहाँके हमर दोकान। ओतऽ आबि कऽ आउ, नीचाँमे अहाँके रिसेप्शन एरिया भेटत, ग्राउंड फ्लोर पर रिसेप्शन एरिया भेटत। आबि कऽ अहाँ ओतऽ अपन मतलब एकटा आधार कार्ड या कुछ लऽ कऽ प्रूफ लऽ कऽ आउ, अहाँ एंट्री कराउ। एहिके बाद अहाँके सेल्समैन देल जायत, अहाँसँ पूछता जे कतऽसँ छी, मधुबनी, दरभंगा, सीतामढ़ी, समस्तीपुर, जतऽ के रही ओहि भाषाके ओहि लैंग्वेज कतौ के ऑल ओवर इंडिया के कतौ के छी अहाँ, कतौ के छी, कतौ रहै छी अहाँ, ओहि अहाँके भी जे भी कोनो टेस्ट चलैया तऽ ओहि अहाँके देल जायत, सेल्समैन देल जायत। सेल्समैन देलाके बाद अहाँके परचेज करायल जायत। परचेज अहाँके नहि बुझायत जे हम घर परचेज मतलब कोनो ई अहाँके नहि बुझायत जे हम घरमे कतहु दोसर ठाम छी, अहाँके बुझायत हम घरमे छी, घरमे खरीदारी कऽ रहल छी। एते तऽ हम अहाँके जरूर कहै छी, एक बेर जरूर अहाँ सब अजमेरा फैशन पधारू और पधारि कऽ हमर मान बढ़ाउ। आब देख सकै छियै शर्ट के छै ने, शर्टो भेट जायत। एहोमे साइज अबै छै हाफ शर्ट, फुल शर्ट। देखियौ जबरदस्त कलर हाफ शर्ट में छै। आउ एक बेर अजमेरा फैशन अहाँ सब जरूर आउ। तऽ नीक लागल वीडियो तऽ लाइक कऽ देबै, शेयर कऽ देबै, कमेंट कऽ देबै और बेल आइकन के दबा देबै जे नया नया बेल मतलब अहाँके वीडियो अहाँ सब लग तुरंत तुरंत पहुँचत। जय मिथिला, जय मैथिली।